कि अहाँ ई बात जानऽ चाहै छी जे एक मिनट के अंदर अंदर केना अहाँ सामने वाला पर्सन के अट्रैक्ट कऽ ली। नमस्कार, हमर नाम है प्रवीण कुमार झा और स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अपन चैनल मैथिली ज्ञान में। अगर अहाँ एहि चीज के चैलेंज फेस कऽ रहल छी अपन लाइफ में जे केना केकरो जे छै कन्वर्सेशन में अट्रैक्ट करी, और अगर ई बात जानऽ चाहै छियै तऽ ओकर पाछू एकटा प्रोसेस छै जे प्रोसेस के बुझनाइ अहाँके लेल बहुत जरूरी है। भऽ सकैए ओ प्रोसेस अहाँके पता हैत, लेकिन बहुत एहन आदमी छै जे आदमी संगे ई समस्या अबै छै, जहन ओ केकरो संगे कन्वर्सेशनमे जाइ छै तऽ ई चीज देखल गेलैए कि ओकरा ई बात पते नहि छै जे केना सामनेवलाके कन्वर्सेशनके लेल अट्रैक्ट करी आओर केना ओकरा संगे कन्वर्सेशनके आगू बढ़ाबी। कियाकि देखियौ, आइ काल्हिके टाइममे अहाँ ई चीज बुझैत हेबै जे बड़का बड़का जे एडवर्टीजमेंट कम्पनीके मैगजीन सब होइ छै, अगर हम अहाँ ओहो हाथमे लऽ कऽ पलटाबै छियै ने तऽ ओहो पन्ना लग केवल 2 सेकेंडके टाइम छै। अगर 2 सेकेंडमे कोनो एहन बात लिखल छै जे अहाँके अट्रैक्ट केलक तहन तऽ अहाँ ओकरा पढ़बै, अदरवाइज अहाँ ओकरा पन्ना पलटि देबै आओर आगू बढ़ि जेबै। तऽ एहि चीज बुझनाइ बहुत जरूरी छै जे अजुका डेटमे लोग लगमे समय नहि छै, अटेंशन स्पैन एतेक कम भऽ गेल छै कि अहाँके 5-10 सेकेंडके अन्दर बढ़िआँ इम्प्रेशन छोड़ऽ पड़त। अगर अहाँ नहि छोड़लियै तऽ सामनेवला अहाँमे इंटरेस्टेड नहि हैत आओर कन्वर्सेशन लगभग एंड बुझू ओतऽ। और अगर ओ भेटबो कयल, अहाँ कई बेर भेटो कऽ लेलक, तऽ अगला बेर अहाँसँ भेट नहि करत। तऽ बहुत एहन आदमीके जे छै सवाल रहै छै जे कोन तरीकासँ जे छै सामनेवलाके इंटरेस्टेड करी या एक तरीकासँ अट्रैक्ट करिए कन्वर्सेशनके लेल। अगर हम अहाँसँ एकटा सवाल पूछी कि की अहाँ एहन पर्सनसँ गप केनाइ पसन्द करबै जे अहाँके अट्रैक्ट नहि कऽ रहल अछि, जकरासँ अहाँके गप करैके कोनो इच्छा नहि अइ, या जकरा सङ्गे कन्वर्सेशनमे अहाँ इंटरेस्टेडे नहि छी? अहाँ कहबै नहि, बिल्कुल नहि, एहन मतलब पर्सनसँ हम गपे नहि करऽ चाहब। तऽ ई चीज अहाँ जे बुझियौ जे ई चीज दोसरो सङ्गे लागू होइ छै। अगर अहाँ जाहि तरीकासँ गप करै छियै ओ तरीका लोकके समझमे नहि आबि रहल छै, या अहाँके गप करैके तरीका अहाँके हिसाबसँ तऽ ठीक अइ, लेकिन जे नॉलेज ओरिएंटेड लोकसभ छै ओ सब जे तरीका अपनाबै छै ओहि तरीकासँ अहाँ गप नहि करै छी। बहुत एहन विद्यार्थी, बहुत एहन जॉब पर्सन या बहुत एहन लोक जे अपन पर्सनलो लाइफमे एहि चीजके लऽ कऽ बहुत जे छै मतलब परेशानी फेस करै छथि। अहाँ देखने हेबै कते आदमी जे छै ने अहाँके 2 दिन 4 दिन रहि जायत तऽ अहाँके चहेता बनि जायत, आओर कते आदमी सङ्गे अहाँ सालो सालसँ रहि रहल छियै लेकिन ओहन बॉन्डिंग नहि बनि पबै छै। ओकर कारण की छै कि ओकर जे पर्सनैलिटी छै जे अहाँके अट्रैक्ट कऽ रहल अइ, ओकर पर्सनैलिटी अट्रैक्शन क्रिएट करै छै एकटा। ओकरासँ अहाँके भेंट करैके गप करत, गप करैके गप करत, इंटरेस्टिंग बात ओ कऽ सकैए। एकटा चीज देखल गेलैए कि जहन कोनो भी पर्सनके कन्वर्सेशनके लेल जे छै तैयार कयल जाइ छै, कन्वर्सेशन करैके मौका देल जाइ छै, तऽ बेसीतर आदमीके ई चीज समझे नहि अबै छै जे ओ कन्वर्सेशनके स्टार्ट केना करतै। आओर ई चीज जे छै इंटरव्यूमे, कियाकि इंटरव्यूमे जे छै पर्सनैलिटी जजमेंट भऽ जाइ छै बड़ा इजीली, तऽ ओतऽ ई देखल गेलै कि 70%सँ बेसी आदमी एहि दुआरे नर्वस रहै छै जे ओकरा एक्जैक्टली पते नहि रहै छै जे ओ कन्वर्सेशनके केना बिल्ड करतै। आब देखियौ, ई चीज जरूरी नहि छै कि इंटरव्यूमे काज एतै। ई एकटा एहन चीज छियै जे अहाँके जे पर्सनल लाइफ अइ ओहूमे बहुत बढ़िआँ काज करै छै। ई चीज देखल गेलै कि जखनो कखनो कोनो नया आदमीसँ बात करैके बारी अबै छै या कोनो एहन आदमीसँ जकरासँ अहाँके ओतेक बेसी परिचय नहि अइ, पहिल बेर भेँट केने छियै, तऽ ई चीज देखल गेलै कि मतलब 60-70% लोक सङ्गे ई चीज अबै छै कि ओ एकदम नर्वस भऽ जाइ छै, घबराए लागत, या गप करैके बात हैत तऽ ब्लैंक भऽ जायत बिल्कुल, या कोशिश ई करत जे सामनेवला बेसी गप करय। आब देखियौ, एकटा चीज अहाँके ध्यान रखबाक अइ, सामनेवला जरूर अहाँसँ गप करत, लेकिन कन्वर्सेशनमे अहूँके एकटा बहुत इम्पोर्टेंट रोल छै। आओर अगर अहाँ कन्वर्सेशन नहि करबै तऽ ने सामनेवलाके बारेमे अहाँके पता लागत, ना अहाँ ओकरा बारेमे जानि सकबै, आओर ना एकटा बढ़िआँ कम्युनिकेशन बिल्ड कऽ सकै छी। अगर अहाँ शान्त रहबै, चुप रहबै, इंट्रोवर्ट रहबै, अंडर कॉन्फिडेंट रहबै, तहन ओ चीज जे छै ओतऽ ओते बेसी इफेक्टिव तरीकासँ काज नहि करत। आओर इंग्लिशके एकटा कहावत अहाँ सुनने हेबै जे first impression is the last impression. ई बहुत बड़का लाइन छै जे न जाने कतेक बेर इस्तेमाल कयल जाइ छै बड़का बड़का जगहपर। आब देखियौ, लोग जे छै ने अहाँके ओतेक डिटेलमे जानऽ नहि चाहत, कियाकि लोग लगमे आजका डेटमे समय नहि छै। ई बहुत जरूरी छै बुझनाइ कि अगर लोग अहाँसँ 1 मिनट भेंट भेल या 10-20 सेकेंड ओकरा सङ्गे अहाँके भेंट भेल, तऽ अहाँके एकटा एहन छाप छोड़बाक जे सामनेवला अहाँके बिसरै नहि, आओर कोशिश इएह रहै ओकर जे जखन फेर आमना सामना हुए अहाँके तऽ अहाँ सङ्गे कन्वर्सेशनमे इंटरेस्टेड रहै। तऽ एहि चीज लेल अहूँके तऽ ओहि हिसाबसँ प्रिपेयर भेनाइ जरूरी अइ। आब जे बात हम अहाँके बतबैवला छी, ई बात अगर अहाँ बुझि गेलियै आओर ओकरा इम्प्लीमेंट करऽ लगलियै तऽ अहाँ एकटा बढ़िआँ कम्युनिकेटर बनि सकै छी। मतलब अहाँ सङ्गे गप केनाइ लोकके नीक लगतै, अहाँ बेसी कॉन्फिडेंट भऽ जायब, आओर जखन कखनो अहाँके एहन मौका आयल जे अहाँ ककरोसँ गप कऽ रहल छी तऽ ओ कन्वर्सेशन अहाँके बड़ा इंटरेस्टिंग लागत। ई सबटा बातके हम अहाँके 3 पार्टमे बुझायब। पहिल पार्ट छै भेंट घाट या मीटिंग कहि लिअ एकरा, दोसर पार्ट छै रेपो फॉर्मेशन, तेसर पार्ट छै कम्युनिकेशन। मतलब पहिल पार्ट हम अहाँके बतेलहुँ जे मीटिंग या भेंटघाट भऽ गेल। दोसर पार्ट छै रेपो फॉर्मेशन। आब देखियौ, रेपो फॉर्मेशनके एतऽ कनि हम अहाँके बता दै छी, आगू डिटेल करब। रेपो फॉर्मेशनके मतलब भेलै जे एकटा कन्वर्सेशनके इंटरेस्टेड बनबैके लेल एकटा पिच तैयार केनाइ, जाहि दुआरे सामनेवला अहाँसँ गप करैके लेल इंटरेस्टेड है, तऽ ओ चीजके कहल जाइ छै रेपो फॉर्मेशन। अगर एक्सपर्ट सबके गप मानी तऽ जहन अहाँ केकरोसँ भेंट घाट कऽ रहल छियै आओर केकरोसँ कम्युनिकेट करैके प्रोसेसमे बढ़ि रहल छियै, तऽ ओहि बीचमे 90 सेकेंडके एकटा जे छै अहाँके समय अबै छै, जकरा कहै छै रेपो फॉर्मेशन। ओतऽ अगर अहाँ सामनेवलामे एकटा इंटरेस्ट क्रिएट कऽ देलियै कि कई दुआरे ओकरा अहाँसँ गप करबाक चाही या किया ओकरा अहाँ सङ्गे ई बातचीत या वार्तालाप करबाक चाही, तऽ ओ चीज जे छै ने ओकरा जे छै कन्वर्सेशनमे खींच कऽ रखने रहतै, अहाँ दिस अट्रैक्ट करैत रहतै जे हँ भाई, ई पर्सन बड़ा अट्रैक्टिव लागि रहल अइ, एकर सङ्गे गप केनाइ बहुत नीक लगै छै। अक्सर अहाँ देखने हेबै जे गप सप करैमे बड़ा नीक आदमी होइए, ओकरा सङ्गे लोक बड़ा जुड़ल रहै छै या मिस करैत रहत ओकरा, यौ कतऽ गेलथि ओ आदमी जे बड़ा नीक खिस्सा कहानी कहै छलखिन हेँ, बड़ा नीक गप सप दै छलखिन हेँ। तऽ ओ लोग जे छै याद राखि लै छै ओहि चीजके। आब अगर करबै भेँट घाँटके, तऽ सबसँ पहिने ई चीज बुझियौ कि जहन ककरोसँ अहाँ भेँट करै लए जाइ छियै या ककरोसँ अहाँके भेँट होइए, तऽ पहिल जे 2-3 सेकेंड होइ छै ने, ओहिमे सामनेवला के ऊपर अहाँके इम्प्रेशन चलि जाइ छै आओर ओहि इम्प्रेशनसँ ओ अहाँके जज कऽ लैए जे अहाँ एकटा केहन पर्सन छियै। आब देखियौ, ओहि कालमे अहाँके गप नहि भेलै, लेकिन बॉडी लैंग्वेज तऽ देखलक, लेकिन अहाँके जे कपड़ा पहिरैके वे, कोन तरीकासँ अहाँ बिहेव करै छियै, केहन तरीकाके अहाँके पोस्चर, ओ सभटा चीज ओ नोटिस करै छै। आब ई सभटा चीज जे छै ने नॉन वर्बल रहै छै, ताहि दुआरे कते आदमी कहै छै जे ई केना पॉसिबल छै, एखन तऽ गपो सप नहि भेलै। आजुका डेटमे अगर हम बात करी, आगू हम बतायब अहाँके, 7% जे छै केवल जे कम्युनिकेशन छै ओ वर्बल रहि गेलै। एकर अलावे जे 93% जे पूरा कम्युनिकेशन छै ओ अहाँके जे छै नॉन वर्बल भऽ गेल छै। बॉडी लैंग्वेज ओहिमे बहुत बड़का रोल प्ले करै छै। एतऽ हम अहाँके 5टा टिप्स दऽ रहल छी, जे टिप्ससँ अहाँ अपन भेँट घाँट या मीटिंगके बहुत नीक बना सकै छी। पहिल टिप ई छै कि अहाँके कनि ओपन या ई कहि लियौ कि अपन पोस्चर जे छै ओ बढ़िआँ राखऽ पड़त। पोस्चरके मतलब ई भेलै कि जेना मानि लिअ आब अहाँ ठाढ़ छी, तऽ अहाँके जे बॉडी लैंग्वेज है ने से झुकल नहि रहबाक चाही, रेदर देन कि अहाँके जे छै बॉडी लैंग्वेज खुलल रहबाक चाही। मतलब अगर अहाँ झुकल फील भऽ रहल छी ने, तऽ सामनेवलाके ई चीज भाँपि लै छै ओ सामनेवला जे अहाँ कॉन्फिडेंसके लैक कऽ रहल छी, कतहु ने कतहु अहाँमे कॉन्फिडेंसके कमी अइ। तऽ अहाँके बॉडी लैंग्वेज कनि ओपन हेबाक चाही, कनि शोल्डर जे छै से अहाँके ब्रॉड हेबाक चाही, ताकि अहाँके कॉन्फिडेंस लागत। अहाँ बहुत आदमीके देखने हेबै, बहुत आदमीके एना रहैके आदत छै, हाथ एना कऽ कऽ राखत, गप करत। तऽ इहो जे एकटा साइन छै से अहाँके अंडर कॉन्फिडेंट आदमीके जे छै निशानी छै। या अहाँ देखने हेबै, ठाढ़ भेल आदमीके अगर अहाँ नोटिस करबै तऽ पैर जे छै अहाँके अक्सर जे छै ओकर नी ज्वाइंट होबऽ लगै छै या पैर ज्वाइंट कऽ कऽ ओ ठाढ़ रहत। ई सब जे सिम्बल छै ने, ई सिम्बल केकर छै? जे इंट्रोवर्ट आदमी छै, अंडर कॉन्फिडेंट आदमी छै। तऽ अहाँके एकर अपोजिट करबाक अइ, अहाँके ठाढ़ होइके पोस्चर बढ़िआँ हेबाक चाही, अहाँ एनर्जेटिक लगबाक चाही, अहाँके जे बॉडी लैंग्वेज अइ ने ओ पॉजिटिव वाइब छोड़ै, ना कि नेगेटिव। आब देखियौ, पॉजिटिव वाइबके मतलब ई भेलै जे जखन अहाँसँ कोइ भेँट करै, अहाँ एनर्जेटिक लगै छी, अहाँके पॉजिटिविटी स्प्रेड करै छियै, तऽ कतहु ने कतहु ओ इंटरेस्टेड भऽ जाइ छै अहाँ सङ्गे। अहाँ कोनो एहन डल आदमी सङ्गे गप करैमे इंटरेस्टेड हेबै? बिल्कुल नहि हेबै। तहिना ई चीज जे छै ध्यान रखनाइ बहुत जरूरी छै। दोसर छै जे लोक सङ्गे गप करै कालमे अहाँके आई कॉन्टैक्ट बहुत बढ़िआँ रहबाक चाही। आब देखियौ, जखन हम गप करै छी आई कॉन्टैक्टके बारेमे, तऽ ई चीज ध्यान रखबै जे आई कॉन्टैक्ट जे छै से ना बेसी अहाँके डार्क हेबाक चाही, ना बहुत बेसी जे छै नजर चोराबैवला बात हेबाक चाही। तेसर, अहाँके एकटा जेन्युइन मुस्कुराहट हेबाक चाही। जेन्युइन मुस्कुराहटके मतलब ई छै कि अगर ककरोसँ भेँट भेल अहाँके, तऽ एकटा जे जेन्युइन स्माइल होइ छै ओ अहाँके रहबाक चाही। चारिम, हाय हेलो सँ गप शुरू जरूर हेतै, लेकिन कोशिश ई करबाक छै जे कनि ओपन एंड लऽ जेबाक कन्वर्सेशनके। मतलब अगर अहाँ केकरो अपन इंट्रोडक्शन दऽ रहल छियै, तऽ किछु जे ओहिमे छी बेसी चीज सब कहियौ, ताकि सामनेवला बुझलाके बाद ओहो बेसी चीजमे आंसर देत आओर भऽ सकैए ओतऽसँ अहाँके जे छै कन्वर्सेशन एकटा नीक दिशामे बढ़त। पाँचम छै कि अहाँके कनि हल्का, जेना अहाँ ठाढ़ भऽ कऽ ककरोसँ गप कऽ रहल छियै, तऽ अहाँ देखैत हेबै अक्सर लोक लीन भऽ जाइ छै, यानी कि हल्का कनि बेंड भऽ जाइ छै। एहिसँ सामनेवलाके ई लगै छै जे ई हमर कन्वर्सेशनमे इंटरेस्टेड है। अगर अहाँ अपोजिट सेक्ससँ गप कऽ रहल छी, तऽ ई बातके ध्यान राखब जे बहुत बेसी लीन भेनाइ कनि डेस्परेट साबित करै छै। तऽ ओ चीज नहि हुए कखनो भी, ओ चीज कनि एबनॉर्मल फील होइ छै। आगू गप करबै रेपो फॉर्मेशनके बारेमे। सेकंड पार्ट छियै रेपो फॉर्मेशन। ई तऽ बात सब बुझै छै कि बेसीतर जे इंसान छै ओ डिसीजन लै छै कोन चीजके ध्यानमे रखैत? अपन दिमागसँ बेसी डिसीजन नहि लै छै। ओ अपन हार्टसँ बेसी डिसीजन लै छै, दिलसँ बेसी डिसीजन लै छै। तऽ अगर अहाँके बातचीतके दौरान अगर अहाँ ओकरासँ इमोशनल कनेक्शन बिल्ड कऽ लेलियै, तऽ ओतऽ अहाँके ई फायदा हैत कि आब ओ कन्वर्सेशनमे अहाँ सङ्गे कनेक्ट भऽ गेलै। तकर बाद अहाँ धीरे धीरे गप करैत करैत कन्वर्सेशनके आगू बढ़ा सकै छी। एतौ हम अहाँके किछु बात बतायब, अहाँके किछु चीजके ध्यान रखबाक। एटीट्यूड आओर माइंडसेट अहाँके जे हेबाक चाही या बॉडी लैंग्वेज हेबाक चाही, से पॉजिटिव हेबाक चाही। एटीट्यूडके मतलब भेलै जे अहाँके मनस्थिति हुए ओ बड़ा साधारण हेबाक चाही। ओहिमे बेसी कोनो एहन बात नहि होइ कि अहाँ बहुत रूड बात कऽ रहल छियै या बोरिंग इंसान लागि रहल छियै। तऽ एटीट्यूड कनि पॉजिटिव हुए, बॉडी लैंग्वेज कनि अहाँके हल्का एनर्जेटिक हेबाक चाही। दोसर जे अहाँके एतऽ टिप छै, ओ ई छै कि सिंक्रोनाइजेशन या मिररिंग अहाँके यूज करऽ पड़त। आब देखियौ, ई एकटा साइकोलॉजिकल टर्म छै कि अगर मानि लिअ ककरोसँ अहाँ गप कऽ रहल छी कन्वर्सेशनमे, आओर अगर अहाँके ई फील करेबाक अइ कि वाकईमे अहाँ ओकर कन्वर्सेशनमे इंटरेस्टेड छियै, तऽ जेन्युइनली जे पोस्चर ओ पकड़ि रहल छै, ओ पोस्चरके अहाँ कॉपी कऽ सकै छी या मिररिंग कऽ सकै छी। एतऽ हम ई नहि कहि रहल छी, अगर ओ हाथ उठेलकै तऽ अहूँ हाथ उठा लिअ, अगर मानि लिअ ओ जे छै माथा उठेलकै तऽ अहूँ माथा उठा लिअ, एहन नहि कहि रहल छी। कहैके मतलब ई भेलै कि जेना ओ अगर अहाँ दिस लीन भऽ रहल अइ कोनो चीज बतबैके लेल, आब अहाँ एना हेबै तऽ ओकरा केहन लगतै? अजीब लगतै। तऽ अहूँ लीन भऽ जाउ आओर कोशिश करियौ एहिसँ अहाँ ओकरा सङ्गे कनेक्ट भऽ जाए। कोशिश इएह करबाक छै जे अहाँके बॉडी पोस्चर ओकर बॉडी पोस्चरसँ मैच भऽ जाए, ई चीज ध्यान राखू। देखियौ, सबसँ पहिले बात बुझि लिअ जे विजुअल कम्युनिकेशन होइ छै ओ 55% रोल प्ले करै छै, जे वोकल कन्वर्सेशन होइ छै ओ 38% रोल प्ले करै छै, आओर वर्बल कम्युनिकेशन होइ छै ओ केवल 7% जे छै अहाँके रोल प्ले करै छै। एकर मतलब ई भेलै, 93% जे रोल छै ओ अहाँके बॉडी लैंग्वेज, अहाँके कॉन्फिडेंस, अहाँके जे अहाँके एटीट्यूड अइ, ओहि सब चीज पर निर्भर करै। अच्छा, वोकल टोनके केना मैच कऽ सकै छियै अहाँ? एकटा चीज बुझनाइ बहुत जरूरी छै जे जहन कोइ सामनेवला बाजि रहल है, तऽ अहाँ देखने हेबै कि अहाँके आवाजके इंटेंसिटीसँ फील पता चलि जाइ छै जे ओ कोन सेंसमे कोनो बात बाजि रहल है। अगर अहाँके दोस्त कहलक, "की यौ, की हाल चाल?" आओर अहूँ कहलियै, "हँ यौ, बहुत बढ़िआँ छै, कोनो दिक्कत नहि," तऽ एकटा एतऽ टोन जे मैच केलियै, तऽ सामनेवला ई चीज भाँपि गेलै कि हँ, अहाँ एकटा नीक सिचुएशनमे छियै, कम्फर्टेबल जोनमे छियै, कोनो दिक्कत नहि। लेकिन ओतहि अगर अहाँसँ कोइ पुछलक, "की यौ, की हाल चाल?" "की कहू, सभटा गड़बड़े चलि रहल अइ," तऽ ओतऽ जे ई वोकल टोन मैच नहि भेलै, तऽ सामनेवलाके चाहे अहाँ बतेलियै या नहि बतेलियै, लेकिन ओहि चीजके भाँपि गेलै जे भऽ सकैए अहाँ सङ्गे कोनो दिक्कत चलि रहल। वॉल्यूम आओर स्पीड जे छै, कोशिश करबाक छै सामनेवलासँ मैच करै। मतलब ओ जे वॉल्यूम पर बात करै छै, कोशिश करू जे वएह आवाज, मतलब ओही लेवल पर अहाँके साउंड रहै। आब अगर गप करी जे छै अहाँके वर्बल कम्युनिकेशनके, तऽ आब ओकरा बारेमे बात करब जे कम्युनिकेशनके अगर वर्बल तरीकासँ अहाँ लऽ जाय चाहै छी, तऽ ओहिमे अहाँ की सब चीज कऽ सकै छी जाहिसँ अहाँ अपन इम्प्रेशन जे छै बहुत बढ़िआँ छोड़ि सकै छी। आजुका डेटमे अहाँ देखने हेबै, बहुत एहन स्पीकर सब छै या पब्लिक स्पीकर छथि या मोटिवेशनल स्पीकर छथि, हुनकासँ अहाँ अट्रैक्ट एहि दुआरे भऽ जाइ छियै कियाकि हुनकर कन्वर्सेशनमे जे शब्दके ओ चयन करै छथिन, ओ बहुत स्पेशल होइ छै। तऽ अहूँके की कोशिश करबाक अइ, जे साधारण शब्द अहाँ डेली लाइफमे यूज कऽ रहल छियै, ओकरा अहाँ किछु नया शब्द सङ्गे रिप्लेस करियौ। एहन जरूरी नहि छै एके दिनमे करबाक छै। अहाँ धीरे धीरे एक दूटा तीनटा कऽ कऽ शब्द सीखू आओर कोशिश करू ओहि नॉर्मल शब्दके जे छै ओ नया शब्द सङ्गे रिप्लेस कऽ दियौ, कियाकि अहाँ देखैत हेबै, अक्सर अहाँके ओ आदमी बड़ा इम्प्रेस कऽ दैत हैत जेकर बाजैके दौरान ओ बहुत बढ़िआँ शब्द सबके चयन कऽ कऽ जे छै उपयोग करै छै। अहाँ कहै छी जे भाय, वाकईमे एकर गप करैके जे तरीका छै से बड़ा नीक छै, पता नहि कोन कोन शब्दके इस्तेमाल करै छै। कतेक बेर तऽ हम अहाँ ओ शब्दके बारेमे आबि कऽ रिसर्चो करै छी, जेकर मतलब की होइ छै। कोनो जे स्टेटमेंट छै ने, ओ कम्युनिकेशनके शुरू करैके लेल बड़ा जे छै अहाँके बढ़िआँ रहै छै, लेकिन अहाँ कोशिश ई करबाक अइ जे ओतऽ अहाँ मतलब मैं शब्दके प्रयोग नहि करी, या मतलब ओतऽ हम शब्दके बेसी प्रयोग करू, या अपना सब मैथिलीमे अगर कहबै तऽ अपना सब वाला जे शब्द छै ओकर बेसी उपयोग करू। कियाकि जेना अहाँ ई कहै छियै ने जे बड़ा नीक मौसम छै ने, केहन फील भऽ रहल है अपना सबके, तऽ लोकके बड़ा नीक लगै छै जे अपना सब, मतलब अहाँ कनेक्ट कऽ देलियै लोकके। तऽ लोकके अहाँ अगर अपना बारेमे बतबै छियै या ई कोइ चीज बता रहल छियै जे हँ, एहि चीजके बारेमे हम सब की फील कऽ रहल छी, तऽ ओतऽ लोक कनेक्ट भऽ जाइ छै। तऽ कन्वर्सेशनके जे छै ने, से अहाँ स्वयं पर डिराइव नहि राखू। अहाँ कोशिश करू कन्वर्सेशनमे सामनेवलाके जे छै ओहि कन्वर्सेशनके पार्ट बना दियौ। आओर ई चीज जहन अहाँ कहै छियै ने जे हँ, अपना सबके केहन फील भऽ रहल है ई गर्मी, लेकिन की मतलब विचित्र गर्मी पड़ि रहल छै एखन, बड़ा गर्मी लागि रहल है अपना सबके ने, तऽ लोक कन्वर्सेशनमे शामिल भऽ जाइ छै। जहन अहाँ ककरोसँ गप करै छियै, तऽ कन्वर्सेशनके दौरान जेहन 2-1 मिनटके कन्वर्सेशन अहाँके भेल, तऽ अगर अहाँके ओहि पर्सनमे जेन्युइनली किछो नीक लगैए, मतलब ओकरा गप करैके ढङ्ग होइ या ओकर कपड़ा पहिरैके ढङ्ग होइ या कोनो भी चीज, तऽ ओहि चीजसँ रिलेटेड जे सबसँ बेस्ट चीज अहाँके लागल, ओकर अहाँ तारीफ कऽ सकै छियै। देखियौ, कॉम्प्लीमेंट हर आदमीके नीक लगै छै, तारीफ हर आदमीके नीक लगै छै, लेकिन तारीफ साधारण नहि हेबाक चाही। जे एक्चुअलमे नीक छै, स्पेसिफिक छै, से चीज बतबियौ। अगर केकरो टाइ बड नीक लागल तऽ टाइके तारीफ कऽ सकै छी, केकरो खाली जींसे बड नीक लागल तऽ खाली जींसेके तारीफ करियौ। तऽ तारीफ अहाँके जेन्युइन हेबाक चाही आओर स्पेसिफिक हेबाक चाही, तहन सामनेवलाके लगै छै कि हँ, ओकरा अहाँ नोटिस। एकटा नया हैबिट अहाँ डेवलप करू जे कन्वर्सेशनमे कखनो भी बेसी अहाँ नहि बजबै, कियाकि देखियौ, अगर अहाँ कन्वर्सेशनमे बेसी बजबै तऽ सुनबै कम। आओर एकटा जे बढ़िआँ स्पीकर होइ छै, एकटा जे बढ़िआँ कन्वर्सेशनलिस्ट होइ छै, ओकर एकटा गुण होइ छै कि ओ सुनै छै बेसी आओर गप कम करै छै, बाजै छै कम। कोशिश करू कि दिन दुनियामे जे चीज चलि रहल छै, ओकर जे लेटेस्ट अपडेट छै, ओ अहाँ लग रहै, कियाकि एहि सब चीजके अपडेट रखलासँ की होइ छै ने, सामनेवलाके लेल एकटा टॉपिक रहै छै गप करैके लेल। कोनो विषय पर अहाँ सब एकटा गप कऽ सकै छी, ओतऽ आओर बेसी जे छै ओ चीज खुलै छै कि हँ, जानैके लेल भेटै छै एक दूसराके बारेमे। आशा अछि जे एहि वीडियोके माध्यमसँ अहाँके एहि चीजके बारेमे पता लागि गेल हैत जे कोन तरीकासँ हम अहाँ गप करियै जे मिनटोमे लोग अहाँसँ अट्रैक्ट भऽ जाय। देखियौ, कन्वर्सेशन तऽ लम्बा चलैवला छै, लेकिन ओ माइंडसेट जे छै ने, बड़ा शॉर्ट स्पेंड करै छै। तऽ ओहि चीजके अहाँ ध्यान रखबै तऽ अहाँके कन्वर्सेशन बेहतर भऽ सकैए। अगर अहाँके ई वीडियो नीक लागल, एहि वीडियोमे जे पॉइंट अहाँके बढ़िआँ लागल, से अहाँ कमेंट सेक्शनमे बतायब। वीडियो बढ़िआँ लागल तऽ लाइक कऽ देबै, कियाकि अहाँ लाइक करबै तऽ भऽ सकै छै औरो जे आदमी लग ई वीडियो जेतै, ओहो आदमी एहि वीडियोके देखतै आओर भऽ सकै छै ओकरा बेनिफिट हेतै, तऽ कतहु ने कतहु ओकरो ई चीज पसन्द आबि सकै छै। तऽ वीडियोके लाइक कऽ देबै। चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। बेल आइकनके जरूर प्रेस कऽ देबै, कियाकि बेल आइकन प्रेस नहि करबै तऽ नोटिफिकेशन नहि जायत। ऑल बटन पर प्रेस कऽ देबै ताकि सबटा वीडियोके नोटिफिकेशन जाय। एकटा उपकार आओर कऽ दिअ, ओ ई छै कि एहि वीडियोके बेसीसँ बेसी जे अहाँ ग्रुपमे जुड़ल छी, मैथिल समाजक ग्रुपमे, ओहि ग्रुपमे अहाँ एहि वीडियोके फॉरवर्ड कऽ दियौ, ताकि बेसीसँ बेसी आदमीके अगर ई समस्या छै कि केना ओ 1 मिनटमे, 2 मिनटमे लोक सङ्गे अपन कन्वर्सेशनमे ओकरा इंटरेस्टेड बना ले या अट्रैक्ट कऽ ले, तऽ ओहि वीडियोके देख कऽ ई चीजके सीख सकै।